एते बेर भऽ गेलै, भूखो लागि गेल यऽ। अभी तक जलखैयो लऽ कऽ नहि एलै। कहने छलियै ओकरा जलखै लऽ कऽ अबै लए, आ बेर एते भऽ गेलै, आब की करू? हो सलाह रेंज, हे सलाह रेंज, हम धान कमाइत कमाइत तऽ थाकि गेलियै, तोरा नहि भेलौ? तू नहि थकलिही गऽ? जलखैके पेड़ा पाड़ी तकैत तकैत हमरा 12 बाजि गेलै, अखन तक नहि पेट बैठ गेल भूखे। चल नी सुन। हँ भाय पेट्रोल, तू ठीके कहै छी। धान कमाइत कमाइत हमरो बड़ जोर भूख लागि गेल हो। हमरो गाम पर जाइके मन करे हो आब। अरे बापके होटलमे खेबे करबै, चल ने। ठीक है, रुक, अबै छी। चल सलाह रेंज, तू तऽ चप्पल पहिन कऽ धान कमाइ छै। सारे तऽ खेतमे कोनो पानि है? पानि रहितै तब ने जैतियै पैरमे चप्पल नहि लगा कऽ। ओनाहिते पानि सुखल है तब ने चप्पल लगा कऽ जाइ छियै। कह भाय पेट्रोल, की कहै छै? रे सलाह रेंज साहब, चल पहिले बैठ कऽ आराम कऽ लै छी आ तकर बाद जायब घरे आ तब जलखै खायब। चल। चल, ठीक है, चल सलाह रेंज, चल, लेट भऽ गेल, चल। की करू नहि करू समझमे नहि आबै है का। आब थाइको गेली। केकर मचान है छै गाछीमे? ओ केकरो रहू, आराम करऽ दे, बुझल जेतै। बाप रे बाप, तते देह हाथ दुखाइए, समझमे नहि आबै है। आराम करै छी कनी देर। आह, पूरा बदन तोड़ने जाइ है। बाप रे बाप, आहा, ककरो देखबो नहि करै छी जे कहिते कनी हाथ पैर दबबै लए, कोइ नजरो नहि आबै है। अच्छा, करू की, ताबे आराम करै छी। मचान पर केहू सुतल अपना सबके मचान पर? हँ रो सार, छलै। के सुतल हो अपना मचान पर हो? चल तऽ देखिए। चल तऽ। आरो सार, रो अपना और के मचान पर ही सुतल हो रहो आ फोफ कटे हो सांप जका। ए ए ए ए, उठ। हँ, की भेल, की भेल? सार, के रो? चिन्हबो नहि करै छै एकरा। कतऽ घर? हँ, हमरा सबके मचान पर केना सुति रहल छी? सार, जना लगे सूट उट लगा के हमरा और के मचान पर जे बैठ गेलियै आ सुते छलियै, फोफ जे कटियो ई। सुन न, कहै छौ। की? ई हम तऽ एक आदमीसँ भेँट करै लए आयल छलियै। हाँ। केकरासँ? छौरी एगो ओते मिलै लए हमरासँ। आब तू सब नहि बैठऽ देबा तऽ हम जाइ छी। आब छौरी सब मिल आयल है तऽ सुन, ओए छौरी सब मिल आयल छै। केहन छौरी नहि है से अपनो सब देख ले। बात तऽ ठीके कहै छी तू। तऽ पकड़ा पकड़ि कऽ राख एकरा, जे कहू ने से कर। ठीक है। जाइ छी ले। हे, सुनू सुनू, रुकू ने, रुकू ने, कहू कहू ने, कहू ने, कहू ने, रुकू ने, हम सब देखबै। मानबी बात? हाँ, मानो। कहलियो जे हमरा जे कनि प्यार दबा जे सार, नहि तऽ तू प्यार दबा, तू प्यार दबा, तू हाथ दबा। नहि कतौ भैया नहि ये नहि भेल आबऽ वाला है तऽ हम सब बतियेलियै यऽ। कल के अबै छी हम, 10 मिनटमे कल के अबै छी। देखो तऽ कम से कम। कनि मथो दबा, मथो दबा। अरे, हमरो मिला दियौ। कनि औरी पड़तौ। केहन हो? औते ने तऽ देख लेबही ने दुनू कोइ। तोरो सबसँ कनि भेँट करा देबौ। नाम कथी है? एकर नाम सार सलाह छै। सेला रिंच के ताकत नहि बुझा हो, कनि जोरसँ दबा ने। जेना रिंच में ताकत नहि रहै तेनाहितो नहि एकर ना ना। ताकत। भैया, बढ़िया से दबा के दुनिया हो। सार, नाम लेकिन निको, सलाइ रिंच। दबा, दबा, दबा। रे, ओकर नाम कथी हो? सार पेट्रोल दबही ना। पेट्रोल बड़ी तेज आदमी हो, देखी कते कस कऽ दबै, सब उड़ी फोड़ि देलकै। हमहूँ तऽ दबै छियै बड़ी देर से, आ तऽ हमर हाथ दुखा गेल गा। पहिले हमरा देखा दी है। हँ, कते खुश है तब तऽ नाक दबैया हाथ पैर आ कते खुश भऽ गेलै। आ कहूँ जा रखा सबके तऽ हम तऽ ठकि रहल छी। आब बुझाइए गेलै से कोनो बहाना बना कऽ तऽ जाय पड़तै, नहि तऽ साड़ी दुनू तऽ हमरा गर्दा छोड़ा देत। जते हाथ पैर नहि दबो लगत तते हाथ पैर तऽ ढङ्गसँ ही हमरा दबा देत। आ दबा भाय, दबा, बढ़िआँसँ दबा, दबा। बड़ी दबा। जोर जोर से दबबै छै, हाथ दुखा गेल हमर। बाप रे बाप। जे सार पेट्रोल, हम तू हमरा उड़ी फोड़े दे, तू दबबी। हम औरी फोड़ै छी, फोड़ै छी, कोनो फोड़ै। आ खाली उड़ी में लगल छियै। सुन ना, ई कनि पकड़ो, दबा। दै छियै बड़ी। तोहूँ एक टोका दबा कनि। जहाँ लगबै सार भैंसी चरा के एलौ, देखी ना। आहा। देखल से बात तऽ तू ठीके कहै छी सार। दबबै दबबै तऽ एक घंटा भऽ गेलो सार, अभी तक ई दबैते हौ सार, ई थकै नहि हो अपना और के। आहा। सार, हमरा बुझाइ ठेक रहल हो, झूठे के साथ सेवा करा रहल हो। और ई सार भी थकै। हमरा मन तऽ बड़ लगलै, पूरा देह हाथ बते दुखाइ छलो, सब सही भऽ गेलो। हम जाइ छी आब। सार, मिले कतऽ? नहीं। जाइ छी, दोसर दिन मिली है। ओ भाई, ई कोन बात होलो सेवा तोरो? केलियौ अही लए कि मिलबै हम हो। ओ जो एते देर से जे सेवा केलियो वो तोरा ओनाहिते फ्रीए में छौरी से नहि मिलेलियै? हमरा कहली छौरी से मिलेबो, थोड़ी दिए हाथ जा। दोसर दिन मिलली है। नहि। हमरा एते आइ सेवा मिलबो। केलियौ तऽ मिलबो आइ। आइ कैंसिल भऽ गेलै, देखै छी कते टाइम भऽ गेलै, नहि एलै अखन तक, कनि जाकऽ देखै छी की सारे भेलै, भेलै। अपना और से तऽ ठकि लेलको अपना और के रह। ए, केहन बात करै छै, ठकि केना देबौ? तोरा कहैत रहै छियौ बात, तू बुझैत रहै छी। दोसर दिन मिली है, दोसर दिन। सार, हमहूँ बाले ब्रह्मचारी छियै। दोसर दिन मिली है। देखिए। आइ नहि मिलबियै? आब आइ देखिए, आब जाकऽ देखबै पहिले की भेलै नहि भेलै, तकर बाद ने दोसर दिन मिली है। कनि हमरा देखैए दे ने कर सक। तऽ अच्छा ठीक है, हम देखै छी जाकऽ, बजौ नहि अबै छी, तू सब अहिया रहिहे, अहिया रहिहे। रो, ई भागि नहि जेतै रह। अहिया रहिहे। रुक ने कहाँ। ए बाप रे बाप, तते देह हाथ दुखाइ छल ग। छौड़ा सबके तऽ हम तऽ ठकि लेलियै, हाथ दबा लेलियै, इहो पोखरा दबा लेलियै, टांग दबा लेलियै, माथा दुखाइ छल ग सेहो ठीक भऽ गेल। तते दबौलक छौड़ा सब तऽ आइ तऽ पूरा देह हाथ तऽ तते दबौलक, ताकत जकाँ बुझाइए। केना जे हइ से दुनूके बेटी बना देलियै झूठोके। छौड़ी सब मिलैके बहाना केलियै, उंगली सब फोड़ा लेलियै, उंगली सब मिलैके लोभ दऽ कऽ पूरा मालिश देह हाथ करवा लेलियै। छौरी सब मिलै छै रौ, हमरा तऽ खुद नहि छौरी भेटैए आ तोरा सबके हम छौरी कतऽसँ ताकि कऽ दियौ? एहन एहनके हम दिन राति ठकैत रहै छी। मन तऽ गदगदा भऽ गेल, आब बुझाइए एकदम चैनसँ जाइ छी सुतै लए।